सही तऽ कहै छै सटमे ना तू एना तू बाजबह एना बाजबह हमर समाज भए कऽ बैठियो हमर तू एना बाजबह साइड भए कऽ। जे भेलै से छोड़ू, की करबै माँ, एनाहिते होइत रहै। महाराज एना केना छोड़ि दियै, कलयुग चलि रहल है, की कहब। तहन आब जाइए। यौ मंगल बाबू की हाल छै यौ? दू महाराज जानी हो अपन काज करू ने, हमर हाल की यऽ नहि अहाँके ओहिसँ की मतलब यऽ? एते तमसायल किया बुझाइ छियै यौ? अल्हुआ ले तऽ आबि कऽ बैस गेलियै हन, की हाल यौ यौ? हँ यौ मंगल बाबू अहाँ एते तमसाइ नहि छलियै बड़ा। तऽ उम्हरसँ आबै छी अपन रास्तासँ जाइ छी आ बीचमे आबि कऽ मंगल बाबू तऽ अल्हुआ बाबू की हाल छै? सुनू कनि खैनी दियौ। खैनी दियौ? अपन चुनौती की भेल जे खैनी दियौ? हौ कनि दियौ ने खैनी। अपन चुनौती देलियै कि एगो 5 रुपया के चुनौती नहि ला राखल होइए अहाँके? अरे छोड़ि देलियै बोटिंग। आ सुनू खेत कहिया पटा देबै? खेत कहिया जाउ ने महाराज, हमर खेत पटाए नहि पटाए अहाँके ओहिसँ की यौ? खैनी एलहुँ हन, खैनी खवा जाउ। हे मेघो लागल छै यौ। मेघ लागल यऽ तऽ अहीँके देह पर पीरी छिटकल यऽ, डॉन्डिस यऽ, नहा लेब ठीक भऽ जायत। कहलहुँ जे खेत नहि पटा देबै तब हमरा? अहाँके खेत हम किया पटाबियै? मोटर घर पर राखल छै, जाकऽ लगा कऽ पटा लेब से नहि होइए। मंगल बाबू खे की कहै छै, अहाँके पत्नी जे बीमार भेल तऽ 500 रुपैआ हम देलहुँ। शंका लागि गेल रहै तैं गेल रहौं कहियो। 500 रुपैआ हम देलहुँ, आइ अहाँके ई बोली भऽ गेल। अहाँके धिया पुता जे रोड पर ओ जन्मौटी अथी जन्मा कऽ छोड़ि देने छियै, ओ जे रोड पर कानै छलै ओकरा जे हम चॉकलेट बिस्कुट सब खरीद देलहुँ, 500 रुपैआ उएहमे अहाँके खतम भऽ गेल। अल्हुआ लाबि कऽ सुथनी लाबि कऽ तऽ कहै छियै 500 रुपैआ। विमल कहलकै जे हमरा 20 रुपैआ के बच्चा के चॉकलेटो 4 गो 5 20-20 रुपैआ के सर अहाँके बच्चा के एक महीना 20 रुपैआ मे अथी करै छियै। 30 दिन खुएलहुँ हन अहाँके बच्चा के, 30-20 कते होइ छै? तऽ अल्हुआ लए बीचमे आबि गेलै, खराब लोक छियै। सोइत अहाँके 2 दिन पर बोटिंगो आर खराब। एक सालमे 500 रुपैआ देलियै अल्हुआ सुथनी लए तऽ आबि कऽ 500 रुपैआ अहाँके नहि केओ दै छलै, नहि अथी करै छलै तऽ हम ओतऽ देलहुँ बैंक से छोड़ा कऽ अंगूठा दऽ कऽ अहाँके 20 रुपैआ हम देने। अहाँके जे ओते काज भेल छलै, अहाँके जे चार बन्हाइ छलै ओहिमे जे जन जकाँ खारि देने छलहुँ। कहिया दे पैसा से कहू हमरा? अहाँके जे घर बनै छलै ओहिमे जे चार जे बान्धै लए 3 दिन जन जकाँ हटि देलहुँ। एगो जनके दाम बुझै छियै एक दिनमे 300 रुपैआ। 100 रुपैआ 300 रुपैआ जान दै छियै अहाँ, अल्हुआ 100 रुपैआ दै छियै। हम गोन्ना बेटा के 100 रुपैआ दै छियै। गोन्ना बेटे हे अल्हुआ वाला बात बीच में आबि कऽ कहि दै छथिन महाराज जे 500 रुपैआ देलहुँ तऽ अल्हुआ देलहुँ तऽ सुथनी देलहुँ हन। ई 501 देलखिन महाराज, हिनका घर पर खरीद देलियै 400 रुपैआ हमरे इएह देतै। बुझलियै 400 रुपैआ इएह देता हमरा महाराज। रामसूरत बाबू अहीं कहू 500 रुपैआ हम हिनका देने छलियनि। रामसूरत बाबू अहाँ तऽ देखलियै ने यौ 3 केना एकरा अथी की विचार यऽ मन में यऽ जे लड़ाई करी झगड़ा करी? पाइ ताइ हम नहि देब, साफ बात यऽ। अहाँके घरमे 3 दिन कटने छलहुँ। के छी यौ राम उद्गार बाबू? अल्हुआ चाभी यऽ, जाकऽ अपन पितियन से पूछी ने तऽ चाभी एतऽ यऽ। चाचा चाभी कतऽ यऽ? जाकऽ पितियन से पूछी। हाँ तऽ जाकऽ पितियन से पूछी ने रे एतऽ चाभी। सुनू ने अहाँ बात के महाराज झूठे बुझ के देने रहै छी। पैसा देब कि नहि देब कि 10 गो सर समाज के हम बजाउ? अहाँ 10 गो सर समाज बजाउ, पूरा गाँव बैसाउ, हमरा ओहिसँ नहि यऽ। 400 टका अहीं हमरा देब। जहन अहाँ बात छेड़लहुँ तऽ 400 टका अहीं हमरा देबै सर। हम दऽ देब? हँ। अइयो ओहि विपत्ता घड़ीमे अहाँके केओ नहि दै छलै, हम देनहार पैसा आइ अहाँके ई बोली भऽ रहल यऽ? अहाँके जे घर बनि देने छलहुँ 3 दिन जन जकाँ खटि कऽ। अरे भाई 300 रुपैआ भेल, 900 टका भेल, 300 रुपैआ मालूम अहाँके जन मिलत। देखू विमल बाबू अहाँके हरबात समझने छियै। देखू पैसा दऽ दिअ, समझने छियै तऽ की आगे चल की मंगल बाबू मंगल बाबू देखियौ ने हिनका बात अल्हुआ वाला बात करै छथिन। केहन केहन हमरा देह मे नहि सटलै, हमर जन खरियान भऽ के देह मे सटलै। फेर हमरा मुँह से आब भले बाकी हमर पैसा दऽ दिअ आ किछो नहि हैत। आब अभद्र भाषा निकलि जायत हमरा मुँह से। वाला छै बुझलियै? काका की भेल? अल्हुआ भेल काका की भेल? जो ने ट्रैक्टर राख जो ने। कहल के पैसा दऽ देतऽ नहि तऽ एकरा हम बड़ा गरमेल छै। काकी किछु कहलको की? एकरा हम पूरा गौआ देखलकै हन एकरा जन घर मे खटलियै। काकी तोर किछु कहलको की? पैसा हमर देतै कि रामस्वरूप एकरा घर मे खटै छलै? नहि देबो तोहर पैसा। रामस्वरूप तोहर पैसा नहि, तोरा बनि देबो, तोहर बनि देबो, तोहर बनि देबो, तोहर बंद कऽ देबो, घर तोड़ि देबो जे बनने छियै, घर तोड़ि देबो हम जे बनने छियै से कहने छियै। की छियै हमरा की छियै? पानि दियौ ने एक गिलास। हम देख लेबो, हम बैठू देख लेबो। मंगल बाबू हम देख लेबो, देख लेबो, देख लेबो हम से हम देख लेबै। आब तोहर ई बोल से हम देख लेबै। नहि डेट निर्धारित करऽ नहि यौ देती हमरा पैसा हम नहि देबै। हमर 400 रुपैआ कहिया देतै? आब हम समाज बैसै। ए बीरबल हैं हम जे खरने तोरा इंटरेस्ट से लगेबो। हमर डेट एमहर देख, डेट कहिया दै छौ से कह हमरा। डेट टेट नहि देबो। डेट तोरा अल्हुआ नहि बुझल छौ? डेट लेता डेट आइ का तारीख छै तोरा बुझल छौ? तू डेट नहि देबो आइ क्या तारीख छै तोरा बुझल छौ? तोहर घर के छप्पर के जाके पूरा के तोड़ि ताड़ि देबो। तोहर हम कहने छी आगि लगा देबो, आइ आगि लगा देबो। आराम से बैठ घर तोहर घर में आगि लगा देबो। सब निर्णय हेतै यौ। तोहर घर में आगि लगा देबो। जे करे के ते कऽ लिअ जा। पैसा तैसा नहि देबो। हम हाथ पैर तोड़ि देबो। तोरो देख लेबो रामपुर का बेटा, तोरो देख लेबो, ओकरो देख लेबै दुनू गोटा। ठीक छै।